पूरे एनडीए गठबंधन आइ हमसब एकजुट भऽ के एहि बिरौल अनुमंडल मुख्यालय पर कुशेश्वर स्थान विधानसभा के प्रत्याशी के नामांकन समारोह में आयल छी। सबसे पहले तो सब आदमी जोरदार ताली से एहि प्रत्याशी के आशीर्वाद दिए और हम एकर अभिनंदन करै छी। बंधुगण, आइ के कार्यक्रमक अध्यक्षता भारतीय जनता पार्टी के जिला के अध्यक्ष भाई श्री जीवत साहनी कर रहल छथि और संचालन हमर छोट भाई धीरेन्द्र जी कर रहल छथि और बिहार सरकार के वरिष्ठतम मंत्री और जनता दल यूनाइटेड के प्रदेश के अध्यक्ष परम आदरणीय श्री विजय कुमार चौधरी एहि मंच पर आइ आयल छथि हमरा बीचमे। एहिठाम वीआईपी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष और बिहार सरकार के माननीय मंत्री मुकेश जी आयल छथि। हमरा सबके बीच में बिहार सरकार के मंत्री श्री संजय झा जी आयल छथि, श्री रामप्रीत पासवान जी आयल छथि, श्रीमती रेशी सिंह जी छथि। हमरा सबके बीच में भाई श्री जीवेश कुमार जी जे बिहार सरकार के जुझारू मंत्री छथि, एहन श्री मदन साहनी जी बिहार सरकार के मंत्री छथि और एहि क्षेत्र के और सबसे तो हमर प्रिय श्रवण बाबू छूटि गेलै। जहन हम अलायंस नहीं रही आ तखन जाए तो श्रवण बाबू कहत आओ आओ आओ, अरे आब तऽ अलायंस नहीं छै, आब तऽ हमरा सबके तैयो एकठाम रहना छै। तऽ अलायंस के बादो ई नहीं लागऽ देलनि श्रवण कुमार जी जे अहाँ बाहर छी। एहन आदरणीय श्री श्रवण कुमार जी हमरा बीचमे छथि। राज्यसभा के माननीय सांसद और स्वर्गीय कर्पूरी ठाकुर जी के जे जननायक छलाह हन, हुनकर सुपुत्र परम आदरणीय श्री रामनाथ ठाकुर जी छथि। आदरणीय उमेश कुशवाहा जी जे जनता दल यूनाइटेड के अध्यक्ष ओहो एहि मंच पर आयल छथि। श्री मिश्री लाल यादव जी छथि और महेश्वर हजारी जी कहैत हेतै जे भाई हम तऽ विधानसभाके उपाध्यक्ष प्रोटोकॉलमे हमर नाम छूटि रहलै हन गोपाल जीसँ। महेश्वर जी अहाँके तऽ कहलकै जे अहाँके तऽ घरमे सब केओ आयले छी और सारा विषय अहीँके। और मुकेश जी ठीक कहलनि जे हमरा संजय जीके प्रभार छै, लेकिन असली काज करऽ पड़तै हमरे अहाँके। तऽ ताहि दुआरे की नाम छियै जे जोरदार छथि प्रिंस राज जी के क्षेत्र छनि। हम तऽ उपचुनावमे माननीय प्रिंस राज जी के वास्ते एकटा गाँव नहि छूटल छल, ओहि पघारीमे नाव पर टपि के गेल रही, भदहर पघारीमे छै ने, आ गनौरा तरवारा सौवा होइत, सौवाके लोक कहै छलै जे हमर कुलक की हेतै, तऽ माननीय नंद किशोर यादव जी के आनि के जे आजादी के बाद और ओहि सौवा पुलके आइ तक नहि केओ बना सकल, ताहिमे 1.5 सालमे सौवाके पुल बनलै। तेहन गनौरा तरवारा पंचायत एहिमे सेहो छै। और सब चर्चा केलनि एहि सड़कक और बाबा कुशेश्वरके पर्यटक स्थलके बात केलनि। ओहि समयमे नंद किशोर यादव रहथिन पर्यटन मंत्री भी, ओहि समयमे सेहो भेलै। और शशि भूषण हजारीके की विषय छै, शशि भूषण हजारी जहन हम हाफ पेंट पहिर के रही तऽ हम और शशि भूषण संगे संगे ओहि समय से रही। आ शशि भूषण के तऽ हमरा गाँवमे घरमे मातृक छलनि हन रामसेवक हजारी, जिनकर सुपुत्र महेश्वर जी छथि। तऽ हमरा तऽ गाँवके लोक घरके लोक छथि। और आइ राम जहन राम से तऽ भारतीय जनता पार्टी से भी विधायक रहलै, 5 साल 10 से 15 रहैत रहियो, हँ बाजै नहि जाइ छी। अच्छा तऽ आब ओ जनता दल यूनाइटेड के विधायक रहला, हँ रहलै ने। तऽ ई तऽ आब भाजपा आ जदयू के तऽ प्रतिष्ठा भइए गेलै। आ मुकेश जी कहलनि जे बिरौल हमर घर छी 1 किलोमीटर पर, तऽ आब कमी की रहलै? लोकसभामे मुकेश जी नहि रहै, आब तऽ मुकेशो जी के समर्थन हमरा संगे। और जीतन राम मांझी पूर्व मुख्यमंत्री भी अखन संगमे छलाह हन, नहि छलाह हन? और मुसहर समाज के एहिसँ नमहर नेता बिहार के केओ छै? हँ अब राष्ट्रीय जनता दल जकर लालटेन फूटि गेलै, आब ओहिमे तेले नहि बचलै तऽ ओ बढ़तै? बढ़लै। आ ई सब तऽ रहथिन ओही संगे, नहि रहथिन? तऽ आब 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 ओहिमे तेजस्वी नेता बनै छथि। आब हमरा तऽ दरभंगाके 10 गो में 9टा सीट एनडीए अहीँके ताकत पर भेलै। आ शशि भूषण हजारीके चुनावमे हम आयले रही नामांकन दी, आइ तऽ पूरा मंच खचाखच, कते आदमीके नाम छूटि गेल हेता तऽ कानमे कहता जे जे नाम हमर छोड़ि देलियै। हँ, डिस्ट्रिक्ट बोर्डके एक्स चेयरमैनो छथि आ फराज जी फातमी जीके सेहो भाषण एखन होइ छल, हम चल गेला कि छथि मंचपर। तऽ एखन तऽ बहुत सारा लोक हमसभ मंचपर, हम लिखिकऽ तऽ बाजै नहि छी तऽ ओहिमे छुटबे करत, लिखलहोके छुटि जाइए। तऽ सवाल ई उठै छै जे पछिला नामाङ्कनमे माननीय स्वर्गीय विधायक शशिभूषण हजारीमे महेश्वर हजारी जी छलाह आओर हम छलहुँ हन आओर दुइए आदमी रही। आइ तऽ हजारो लाखोके तादादमे सब आदमी जुटल छियै। किया? तऽ आब एहि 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 आदमीके अमनके हमसभ आदमी सहयोगीके रूपमे माय बाप बनिके नहि काज करबै तऽ बेईमानी हेतै कि नहि हेतै? ई एगो विशेष चुनाव भऽ रहलै हन, विशेष परिस्थितिके चुनाव भऽ रहलै हन। एहिमे हर घरमे हर परिवारमे लोकके सब चीजसँ ऊपर उठिके आओर गिनीज बुकमे एहि नामके डालऽ पड़तै। एहि कुशेश्वर स्थान विधानसभाके बाबा नगरीके देखैत आओर एकर प्रतिष्ठा हमरा सभक प्रतिष्ठा छियै कि नहि छियै? तऽ आब हमरा कहू जे विकासक चर्चा लेसी जी करै छलाह, आइ हमर देशके प्रधानमंत्री और राज्यके माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी जे काज केलनि हन, आइ तक आज़ादी के बाद आइ तक एहि क्षेत्रमे मिथिलामे कोई काज कऽ सकल रहै? एक परिवार के राष्ट्रीय जनता दल में एक परिवार के नेता जे पूरा राज्य के चला रहल छथि और कांग्रेस पार्टी के एक परिवार नेहरू जी से अखन तक चला रहले हन, नहीं चला रहले हन? मैं बाजै नहीं छी तऽ वह ने नेता छियै और धक धक करै छै जे देश के प्रधानमंत्री बन जाओ। आ कहै की छै, अल्लू देंगे इधर से आ सोना निकल जाएगा उधर से, नहीं कहै छै? की कहै छै? अल्लू इधर से देंगे तो अल्लू और सोना में जकरा फर्क नहीं बुझाइ छै, जकरा गहूम और जौ में फर्क नहीं बुझेतै, जकरा अल्हुआ आ सुथनी नहीं बुझि सकैया, ओ नेता भेलै? नेता भेलै? हँ, ई ऊपर ऊपर नेतागिरी कऽ के आ कहै छै हम प्रधानमंत्री बनि जाए, एहन हेतै? देश के प्रधानमंत्री भेलै परम आदरणीय यशस्वी श्री नरेंद्र मोदी, जे कहलकै जे एहि कोरोना महामारी जे विश्वमे 100 सालके बाद एलै, कहलकै सब गरीबके 5 किलो अनाज मुफ्तमे, ओकरा चना मुफ्तमे, ओकरा दाइलो 1 किलो मुफ्तमे भेटलै हन कि नहि भेटलै हन? आ 44 करोड़ लोकके जनधन अकाउंटो खोला देलकै। यदि एहि कोरोना महामारीमे 500 के महीना वो छोड़लखिन और 1000 महीना मुख्यमंत्री छोड़लखिन, यदि अकाउंट 44 करोड़ के नहीं बनल रहते, खुगल रहते, ककरो पाई अबितै? आ स्वर्गीय राजीव गांधी कहथिन 100 रुपया तो भेज देते हैं और गरीब तक पहुंचता है 15 रुपया, 85 कहा जाता है बिचौलिया के पास, नहीं कहै छलखिन? अखन तऽ 500 और 1000 मुख्यमंत्री भेजलखिन, सबके अकाउंट में आबि गेलै, सबके आवास बनि रहलै हन। 2022 तक सबके कुशेश्वर विधानसभा में आवास बनतै, ई प्रधानमंत्री के घोषणा छै। क्यों बगैर छत के नहीं रहते? सबके शौचालय के निर्माण भेलै हन, सबके बिजली लागलै हन, सब किसान के 6000 अकाउंट में एलै हन ने? हाँ? और प्रधानमंत्री कहलखिन जे मिथिला के लोग हवाई चप्पल पहन के हवाई सेवा करेगा। आइ हवाई सेवा भऽ रहलै हन हवाई चप्पल लऽ के? आइ तक क्यों सोचि सकलै? माननीय हरदीप सिंह पुरी भारत सरकार के मंत्री के आयल और एहिठाम से हवाई सेवा बहाल करे के काज के लिए है। और माननीय सब मंत्री एहिठाम बैसल छै और हम माननीय मुख्यमंत्री जी के आवास में जाकर भेंट के जे एम्स के वास्ते डीएमसीएच में 277 एकड़ जमीन छै, 50 एकड़ लोग कब्जा कर लेलक हन, 200 एकड़ दऽ दियौ एम्स ला आ 27 एकड़ में राखि लियौ डीएमसीएच। कहलनि जाइए लगिए। और माननीय प्रधानमंत्री देश के 1264 करोड़ रुपया दऽ के 750 बेड के एम्स के निर्णय कैबिनेट से कऽ देलखिन और राज्य सरकार आब ओकर मिट्टी भराइ भऽ रहलै हन। ढाई ढाई उत्तर बिहार के 8 करोड़ लोग, ओहिमे कुशेश्वर स्थान छै ने, आब तऽ एम्स एहिठाम बनि जेतै। नहि बनि गेलै? ई बड़का काज भऽ गेलै ने। आब सुपर स्पेशलिटी 150 करोड़ के बनि रहलै हन। आइ तक एहि मिथिला के जोड़े के केओ सपना नहि सोचलक। आ जहन नीतीश कुमार रेल मंत्री के रूप में रहे, संगे अटल बिहारी वाजपेयी के आनि के निर्मली भपटियाही में शिलान्यास करेलनि और आइ ओ मिथिला एक भाग जुटलै हन। अखन नरेंद्र मोदी ओहि कोसी पर रेल महासेतु बना के चालू केलखिन। हम अहाँके कहऽ चाहै छी जे सकरी हसनपुर रेल लाइन 9टा मंत्री भेलाके बाद नहि भेलै। नीतीश जी समयमे किछु काज भेलै, लेकिन आइ कुशेश्वर स्थान विधानसभामे यदि गिनीज बुकमे अमन हजारीके तीर छाप पर मोहर लगा के विजय बनेबै तऽ आइ हसनपुर तक रेल लाइन आगा तक चल जेतै। ई कतेकटा बड़ा उपलब्धि हेतै। ई अहाँके एक एक वोटमे ताकत छै। तऽ एहिठामका विकासके देखैत अखन रेलवेके दोहरीकरण, अनेक काज विकासके भऽ रहलै हन। अहाँ लोकनि हाथ उठा कऽ और माननीय विजय कुमार चौधरी, रामनाथ ठाकुर, श्रवण कुमार जी जे हमार प्रदेश का अध्यक्ष, सबके उपस्थिति में आदरणीय रामप्रीत पासवान जी, लेसी जी, संजय झा जी, सुनील जी, जीवेश जी, मदन जी के आश्वासन दिया जे अहाँ लोकनि के आइ नामांकन में आशीर्वाद दे लेलहुँ, एहि धन्यवाद। लेकिन आब हमरा सबके ऊपर छोड़ दिअ जे ई विधानसभा में कुशेश्वर स्थान विधानसभा अमन हजारी तीर छाप पर गिनीज बुक में हम सब हिनका विजय बनल। हाथ उठा के चार पाछलो लोग हाथ उठाओ, सब आदमी हाथ उठा के कहू जे अमन हजारी के हम सब विजय बनब और निश्चित रूप से अमन हजारी एहिठाम से जायत तऽ ई सभक दुलरुआ विधायक हेतै। बिहार में सब मंत्री के दुलरुआ, भारत सरकार के दुलरुआ और एहन विधायक के जतेक शशि भूषण हजारी के सपना छै ओ सबटा के पूरा करत। ताहि दुआरे हमसब हृदयसँ आशीर्वाद दिअ।